राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी दिस से हनुमाननगर कंकालनी नगर पालिका के मेयर पद के उम्मीदवार नागेंद्र प्रसाद शाह, उप मेयर मीना देवी स्वर्णकार आ वार्डा नंबर 6 के अध्यक्ष पद के उम्मीदवार जनप्रिय एवं समाजसेवी युवा नेता वीरेंद्र प्रसाद शाह जी एहि बेर के चुनावी मैदान में आगू आयल अछि। जी अपने स्वास्थ्य कर्मी भेला के कारण आदरणीय वीरेंद्र जी अपन जनता के शिक्षा आ स्वास्थ्य निःशुल्क करबाक घोषणा ल आगू बढ़ल अछि। ताहि दुआरे संपूर्ण दीदी बहिन, काका काकी, दादा दादी से विनम्र आग्रह अछि जे एहि बेर के चुनाव में हर छाप में मोहर लगा कऽ भारी से भारी मत से अपन सभक अध्यक्ष पद के उम्मीदवार जनप्रिय नेता आदरणीय वीरेंद्र प्रसाद शाह जी आ सदस्य ऋषि कुमार मंडल, सविता देवी मंडल आ वार्डा नंबर 5 के अध्यक्ष बैजनाथ प्रसाद शाह जी। तहिना वार्डा नंबर 10 के अध्यक्ष पद के उम्मीदवार आदरणीय रामसुंदर मंडल जी लगायत संपूर्ण टीम के अवश्य जितावी। जीतेगा भाई जीतेगा, हर छाप जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, हर छाप जीतेगा, हर छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी दिस से हनुमाननगर कंकालनी नगर पालिका के मेयर पद के उम्मीदवार नागेंद्र प्रसाद शाह, उप मेयर मीना देवी स्वर्णकार आ वार्डा नंबर 6 के अध्यक्ष पद के उम्मीदवार जनप्रिय एवं समाजसेवी युवा नेता वीरेंद्र प्रसाद शाह जी एहि बेर के चुनावी मैदान में आगू आयल अछि। जी अपने स्वास्थ्य कर्मी भेला के कारण आदरणीय वीरेंद्र जी अपन जनता के शिक्षा आ स्वास्थ्य निःशुल्क करबाक घोषणा ल आगू बढ़ल अछि। ताहि दुआरे संपूर्ण दीदी बहिन, काका काकी, दादा दादी से विनम्र आग्रह अछि जे एहि बेर के चुनाव में हर छाप में मोहर लगा कऽ भारी से भारी मत से अपन सभक अध्यक्ष पद के उम्मीदवार जनप्रिय नेता आदरणीय वीरेंद्र प्रसाद शाह जी आ सदस्य ऋषि कुमार मंडल, सविता देवी मंडल आ वार्डा नंबर 5 के अध्यक्ष बैजनाथ प्रसाद शाह जी। तहिना वार्डा नंबर 10 के अध्यक्ष पद के उम्मीदवार आदरणीय रामसुंदर मंडल जी लगायत संपूर्ण टीम के अवश्य जितावी। जीतेगा भाई जीतेगा, हर छाप जीतेगा, जीतेगा भाई जीतेगा, हर छाप जीतेगा, हर छाप जिंदाबाद, जिंदाबाद जिंदाबाद।